अगर आप भी चाहते हैं ए एम फिल्म प्रोडक्शन का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। देखै छ कते जे छै से मौसरी सब रहै, सबटा जे छै से उखाड़ि ले गेल हन। आ उखाड़ि उखाड़ि कऽ जे छै से खिज्जा कऽ सबके छोड़ि देलक हन। देखो तऽ सबटा जे छै से उखाड़ि लेलक हन। गे माय, गे माय गे, एनहु आरमे सबटा उजाड़ि कऽ राखि देलकै हन। गे धोछी सब, तोरा सबके नीक नहि हेतौ गे, बज्जर खसतौ। सबटा लऽ गेलै उजाड़ि कऽ। आँय, केना कऽ जे छै से सबटा देखो दागि दागि एकोटा नहि रहऽ देलकै हन। सब या जंगल छोड़ि देलकै ने, मौसरी सब लऽ गेलै। कोन मौगी सब लऽ गेलै हन एगो देखै छियै। आब जे छै से आबै छै, पकड़बै तऽ झट्टा पकड़ि पकड़ि कऽ निराशी सबके एहिठमा जे छै से भरिता बना देबै। एकटा नहि रहऽ देलकै। गे दाइ, गे दाइ, आब तऽ हमरा कुछो नहि अथी होइ छै। आब तऽ हमरा चक्कर आबैए खेती देख कऽ। हम कोन उपाय करबै? रे बाप रे बाप, सब ओहन छलै, सब डाका दऽ देलकै। हम दुइए दिन घरमे रहलियै, जे छै से घरमे कनि चलि गेलियै नैहरा शादी विवाहमे कहलियै, ताहिमे सबटा उजाड़ि लेलकै मौगिया छौड़िया। यार आँय, कि कोन मर्दावा अयलै? कोनो गारंटी छै जे मर्दावा अयलै कि छौड़ी अयलै कि मौगी अयलै? आँय, आब हमरा चक्कर दैया। हम कोन उपाय करब? आब हमरा किछो नहि फुराय दैया। कथी लए ओते पूँजी लगेलियै? आँय, आइ जे छै से बेनीपुर वाली चाचीसँ लऽ कऽ बीज केनाहु कऽ आइ बाउग केलियै, आ ओकरो लए जे छै से नहि आब उपजतै जे हम ओहि चाचियोके कर्जा सधेबै। आब हम कतऽसँ देबै ओकरा मौसरी? एको गो नहि मौगी आर रहऽ देलकै। दाय गे दाय, ये बेनीपुर वाली चाची, आब हम कतऽसँ देबै अहाँके? आब हम कोन उपाय करबौ गे मैया? से खाली बथुआ मौगी रहऽ देलकै, आब कुछो नहि रह देलकै। तीसियो आर सब उजालकै। कतेक महग हम बाउ केलियै रहे। दाय गे दाय, खराब भऽ गेल है से मत पूछू, बुझलियै? एकटा तबियत खराब है, ई झाड़ा पेशाब से बदमाशी कऽ रहल है। बाप रे रे, आदमी के सब कुछ भऽ सकै है कंट्रोल, लेकिन झाड़ा पेशाब नहि कंट्रोल भऽ सकै है। परेशान भऽ गेलहुँ, कखनो का झाड़ा, कखनो का पेशाब। एह, आह, डॉक्टर कहने रहे जे सब कुछ क्लियर होगा। आह, हाँ। दाय गे दाय, एहिबेर तऽ नहि मौसरियो हमरा भेल, गहूमोके सब डाली सब तोड़ि देलकै। एहिबेर फसल हमरा एक गोटा नहि भेल। आब हम की करब? अरे मुढौसा, ई की करै छौ? शरम नहि तोरा होइ छौ? आँय, तोरा माय बहिन आर नहि छौ जे देखली नहि, सुझलौ नहि तोरा? अरे तोरी भाई, हम की जाने गेलियै जे लोक में घुसी आयल है गहूम के खेत में। आय, हम तऽ अपना भर से देखे के न बैसलियै आरी कात में। आय, पेशाब लागि गेल रहल अरे छौ। मुँह झरका, कोन गारंटी छै जे तू हमरा देख के तू सामने सामने बैठली ने? चल तू आइ थाना अरे पर। अहाँ आइ केहन बात करै छी का? हम वहाँ निर्लज लोग नहि छी। माय बहिन नहि छौ? आँय, जे सामने देख के जे छै से तू बैठली, तोहर कोन गारंटी छौ छिनरा? मैं तऽ नहि छै, बहिनो नहि छै, लेकिन कनिया है हमरा पास में, लेकिन अहाँ से जुआन है, बुझलियै? हमरा से जुआन छौ? उमर भऽ गेलो तोहर 55 आ दिमाग छौ, मन छौ तोहर बचपन। आँय, छी। आ की कहै छी, हम तऽ धोखामे बैस गेलियै, जोर लागल रहए। अखने जे कुछ दूर बगलमे भेलै हन लैट्रिन सरकार, आ हमरा बाबा सिरके सेहो शिकायत है, 3 महीना भेलै हन इलाज केला। एक रति शरम नहि, घट्ठन है, चुप से बैठल रहे आ तब जे छै से हम उठलहुँ तब ने देखलहुँ। आँय, की देखलक की नहि? यहाँ गलत सोचि रहल छी, हमार ओहन विचार नहि गलत है सरकार। बाबा सिर के इलाज केला 3 महीना भेबे केलै हन, बुझलियै? कखनो के लैट्रिन परेशान करै है, कखनो के पेशाब परेशान करै है, बुझलहुँ? धड़फड़ा कऽ बैस गेली, हमरा कोनो गलती नहि, हमरा जाय दिअ। आइ सुन, तू कतऽ आब जेबही? चल, तोहर बाप लगे ना थाना लऽ जाइ छौ आ तकर बाद तोरा देखेबो जे छै से केना तू लैट्रिन लगै छौ केना अहाँ पैसा। बात करै छी कनिया? आइ एना अहाँ कोन बात कऽ रहल छी? तोरा आब नहि तऽ- आइ धोती में आब हग्गा हग्गा मुता मुता भरलियो थाने पर। चल बाप लगे, आइ चल। रे जमाना। तू कतऽ जेबही? तोरा त आइ सब लोग के पूरे गांव के बोला करके आइ तोरा हम ठीक करबो, बाप से भेंट कर देबो बाप से। ए हमरा यहाँ आजी गोरी समझने छी आँय? है सुन ई चल। 60,000 के गाड़ी जे देखै छियै, हम कोनो आरी गुरी लोक नहि छी। 50 बीघा जोतै छी, बुझली कि नहि बुझली? हमरा आरे गोरे नहि समझू, बुझलहुँ कि नहि बुझलहुँ? हमरा से पंगा लेब तऽ बहुत खराब बात भऽ जायत। ए बुझाइया। ए, बुढ़बा पहिले ने सुन, तू 50 बीघा जोतै छो आ लाख आ करोड़ के तू गाड़ी रखने छो, तो तू धमकी देखबो दोसर माय बहिन के जे छै से छुप छुप कऽ छुप छुप कऽ तू देखबो की? अरे अहाँ केहन छी गा? हैं? विचार के गंदा खराब कर रहल छी हैं? हमरा बेटी पुतहु है का। बुढ़बा मुंह सम्हार के बाज, हमर नेचर गंदा नहीं छो, तोहर नेचर गंदा छो, तभी ने तू छुप के देखै छली रे। तो हम की जाने गेलियै जे गहूँ में लोक ढुकल है हैं? लोक अहिना आरी कात में बैठ जाए है निकास बारी करल है हैं? आ हम बैस गेलहुँ आ यहाँ हमरा बेसी केना शुरू कऽ देली। सुन ने, तोरा जे छै से करोड़ों बीघा जमीन छौ, तऽ हम तऽ अपना गहूम में जे छै बैठल रहियै देखै छियै, तू करोड़ों बीघा छोड़ के तू हमरा गहूम में की करे ला घुसली तू? अरे राही मुसाफिर के लोक नहीं रोकै है, बुझलियै? कहाँ पेशाब कऽ देतै, कतौ लैट्रिन कऽ देतै, ओकरा कोनो रोक छक है हैं? आब नहीं छोड़बो, तू बहुत अथी भऽ गेली हन ने। सुन पहिले, तू आइ जे छै देखू चप्पल अहाँ नीचा करू, चप्पल नीचा करू। सुन, एनाही जे छै से तू दसो मेल बहिन के देखत हबी। देखू बहुत गड़बड़ भात भऽ जाए। जा तोरा देखू। छौ की? आँय? देखू अहाँ के न सम्हाल जाओ। दोसरा के इज्जत छै रे रे। नहीं तो हमरा से बुझे कोई नहीं होय वाला है। मुंह सम्हाल के यहाँ बाजू। आँय? बोलियो कि ना हाथ से ज्यादा बाज रहल छी। मुंह सम्हाल के बाजू, मुंह से देखू। मुंह के थप्पू कर रख दो। तोरा देखू बन अपना मेल बहिन नहीं छोड़े, मुंह ढौसा दे, देखू पिट्टा। बीमारी के दे है हमरा। सुन बुझलियै कि ना बुझलियै? कथी बीमारी के दे अरे छोड़े? एकटा बूढ़ आदमी कहाँ बेसी कह रहल आइ छी। तोरा जे छै से तू की जे छै से की देखले रे? हाँ? हम कुछो नहीं देखलहुँ सरकार, हम तऽ अपन धुन में चलहुँ। पेशाब हमरा लागल रहे। आब जो- ना नहीं हेतौ, आब पैसा आ पैखाना सब पेंटे में करेबो। सब ई जे छै से धोती छौ, आ धोती के चीर फाड़ सबटा अही में जे छै से करेबो। चल आ थाना। देखू एना अहाँ नहीं करू। आ थाना चल, बाप लगे, बाप अरे लगे कोन- चल। सुनू, थाना ई केस फौजदारी के बाद रह दियौ। हम कहलहुँ अहाँ की चाहै छी? आब तऽ गलती भऽ गेलै सरकार हमरा से, आँय गलती भऽ गेलै, आब की चाहै छी से कहू, मेटर पर आउ। जे कहबो तऽ बात बनबही। हाँ, अहाँ जे कहबै से बात एतै खत्म कऽ दियौ। हमरा पाँच सौ, हमरा बेटी पाँच पुतहु है। हजार पाँच सौ इक्यावन रुपया अभी जे छै से जुर्माना रख। सुनू ना, तब हम जे छै से नहीं तऽ हम थाना जेबे करबो। इज्जत प्रतिष्ठा जे छै बहुते बड़ा चीज है, बुझलियै? बेटी पुतहु के घर है, 5-5 गो बेटा है, दामाद है हमरा। ए? रे, अम्मा आ ई मैं जे तऽ- सुनतै बात सब तऽ रे गलते ने बुढ़बा, सोचतै लोक। तऽ मुँह में के कोच देबो चप्पल के। देखू यहाँ चप्पल, सुन। चप्पल देखा, हमरा बहुत अहाँ इज्जत के बर्बाद कर रहल छी। तोरा इज्जत कहाँ छौ? कहाँ छौ इज्जत? हैं? इज्जत ई 10 गांव में हमरा जान पहचान है, लोक जानै है, केहन केहन पंचायती में हम जाइ छी, है यहाँ हमरा जूता तोरा देखा के असल- सलाम कर रहल है। ए, तोरा इज्जत कहाँ छौ? इज्जत, इज्जत तऽ ऐसा जे छै से अच्छा, पूरा धो कोनो देबो। बात राष्ट्रीय से होय है। हम कहै छियौ, हाँ। बक बक बंद कर। हाँ। हमरा जे छै से टेंशन हेतौ तऽ पूरा जे छै से नहीं, नहीं, फाड़ि अहाँ- देबौ, आ बाप लगन थाना लऽ कऽ चलि जेबौ। जे कहै छियौ सुन। अहाँ जे कहबै से एतै बात खत्म कऽ दियौ, लोक के भनक नहीं जाए, बुझलहुँ? 5,551 रुपया जल्दी निकाल। ई पाइ कौड़ी 5,000 बहुते अहाँ कहि देलियै। आँय, एते एते पाइ हम लऽ कऽ चलै छियै गाड़ी में। आँय, इज्जत हमर दे करोड़ों के आ तोहर 5,000 रुपया बड महग, तोरा छोड़बौ नहीं रे बुढ़वा। अच्छा ठीक है, ठीक है, ई सब भेज जेतै, अहाँ जे कहबै से होतै। अपन अकाउंट नंबर दऽ दिअ, पाइ हम वएह पर भेज देबै। एहि बुढ़वा के बुझलियै? कोन गारंटी छै? सुन, अकाउंट नंबर देबौ तकर बाद तू अथी करबे। सुन, तू की लऽ कऽ चलै छै? ए, कहाँ कुछ है का जेबी में? बाप रे। सुन, सुन पहिले। बाप रे। सुन, ए, ए, नहीं तेने कुछ है, कनी आइए। सुन। बाप रे, ए, नहीं रे कुछ है। बुढ़वा, हैं? ए, ई 15,000 के मोबाइल है। 15,000 के छौ ने? हाँ। अब जो बाप के, नाना के, दादा के बोलबे के छौ बोला, अब फरिया लतो हमरा से जो। ई मोबाइल 15,000 के है, दऽ दियौ सरकार। बड मेहनत से खरीदी एकरा, बुढ़िया से हमरा दिन राति बात करे पड़ै है, बुझलियै? आ ई जे नहीं रहतै तऽ हम केकरा से बात करबै? मिस कॉल मारै छियै आ तुरंत तुरंत से घुमा दै है दुनू प्राणी। आधा आधा राति तक हम बतियाइत रहै छी। ए तोहर बुढ़िया बड़ रसदार जे मिस कॉल पर तू फोन से बात करै छी। बुढ़िया के कहिए जे एना कऽ के जे छै से दोसर माय बहिन पर नजर देलिए, वहाँ गेलै मोबाइल। बुढ़िया कही हमरा आइ साइड में फरिए। शादिये के समय में कनिया हमर ज्यादा उम्र भऽ गेल रहै आ हमर कनिया के कमे उम्र रहै, अखन तऽ जुआने है, बुझलियै? ताहि दुआरे बतियाइत रहै छै भरि भरि राति। हमरा दऽ दिअ मोबाइल। जल्दी जोड़ के देखै छी सैंडल, फेर फेर देखै छी। आ सरकार, आँय, तू की मोबाइल हाल? लेबही? जुआनकी बहू छौ तऽ जुआनकी बहू लऽ कऽ तू मोबाइल अच्छा ठीक है, राखू। आ बाप रे, बेशरम तहिने छी। केहन जमाना आबि गेलै। आँय, निकासो बारी पर लोक पाबंद लगा देने है। जाइ छियौ, आइ दिनसँ ककरो माय बहिन पर नजर अगर खिरेलही तऽ फेर तऽ जे छै से जेना ढोलकी बनै छै तेना चरसा ओ दारि कऽ ढोलकी बनि अच्छा जेतौ। जाउ सरकार, आइ दिन से अहाँके लिए हम खा कऽ कहै छी, आइ दिन से हम झाड़ा पेशाब केनाइ हम बंद कऽ देबै, बुझलहुँ? जा थू थू थू। बाप रे, निकासो बारी पर लोक पाबंद लगा देलकै। केहन जमाना है से नहि जानि। देख लेलियै केहन मौगी रहै। आइ ताहि दुआरे अहाँ सब देख सुनि कऽ कतहु निकास बारी करू, नहि तऽ अहिना अहाँके हाल हैत। ए हम तऽ स्क्रीने टच मोबाइल लऽ कऽ हमरा जान छोड़ि देलक, बुझलियै? आ नहि तऽ कहीं मारि बैठैत नीक जकाँ तऽ बाबा सिरके इलाज केने रही, फेर हमरा शुरू भऽ जाइत।